बिहार में डेंगू प्रकोप बढ़ैत जा रहल अछि। अखन धरि 300 सँ बेसी लोक डेंगूक चपेट में आबि गेल छथि। डेंगूक सबसँ बेसी मामला भागलपुर में अछि। एतय मायागंज अस्पताल में डेंगूक मरीज जमीन पर गद्दा बिछा कऽ इलाज करबाक लेल मजबूर छथि। सेम वीडियो में यह खबर सविस्तार विस्तार कहब, मुदा ताहि सँ पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। बिहारक राजधानी पटना में सेहो 100 सँ बेसी मरीज भेटल अछि। मुंगेर, बेगूसराय, छपरा आ अन्य जिला में डेंगूक मामला में बढ़त अछि। भागलपुर जिला में डेंगू मरीजक संख्या लगातार बढ़ि रहल छै। मंगल दिन का जांचक बाद 46 मरीज डेंगू पॉजिटिव छल। सदर अस्पताल में जांचक बाद 33 मरीज भेटल तऽ ओते मायागंज अस्पताल में जांचक बाद 13 गोटे डेंगू पॉजिटिव छल। सदर अस्पतालक प्रभारी डॉक्टर राजू जनौलनि जे मंगल दिन का अस्पताल में 70 में सँ 33 लोग पॉजिटिव भेटल। एम्हर मायागंज अस्पतालक प्रबंधक सुनील कुमारक अनुसार एमसीएच स्थित डेंगू वार्ड में अखन 37 मरीज भर्ती छथि। एसडीओ वार्ड में 20 मरीज छथि। डेंगू समेत अन्य बीमारीक चपेट में आयल मरीजक हाल बुझबाक लेल मंगल दिन भोरे 10:30 बजे डीएम सुब्रोत कुमार सेन मायागंज अस्पताल पहुंचल छलाह। डीएम देखला जे इमरजेंसीक सबटा बेड फुल अछि तऽ ओते कतेको मरीजक इलाज स्ट्रेचर पर कयल जा रहल अछि। कतेको मरीज जमीन पर गद्दा बिछा कऽ लेटल छथि। व्यवस्था में सुधारक लेल ओ दिशा निर्देश देलनि। दोसर दिस देर राति स्वास्थ्य विभागक एडिशनल डायरेक्टर जेएलएनएमसीएच पहुंच कऽ व्यवस्थाक जायजा लेलनि। ओ स्वास्थ्य व्यवस्था में सुधारक लेल निर्देश सेहो देलनि। वर्तमान में पीएमसीएच, आईजीआईएमएस आ एनएमसीएचक डेंगू वार्ड में कुल 8 मरीज भर्ती छथि। भेटल जानकारी के अनुसार मुंगेर में डेंगू कहर लोक लेल मुसीबत बनल छै। मंगल दिन का 7 मरीज सदर अस्पतालक डेंगू वार्ड में भर्ती भेल छलाह। जनता दी जे प्रदेश में डेंगूक दायरा लगातार बढ़ि रहल अछि। सदर अस्पताल में डेंगू पीड़ित मरीजक इलाजक लेल पैरासिटामोल सहित सबटा दवा उपलब्ध अछि। प्लेटलेट सेहो पर्याप्त मात्रा में उपलब्ध अछि। सारण जिला में अखन धरि डेंगूक 38 मरीज भेटल छथि। सदर अस्पतालक ओपीडी जांच घर में प्रतिदिन 40 मरीजक जांच कयल जा रहल अछि। सबटा पीएचसी आ सीएचसी में सेहो जांचक लेल निर्देश देल गेल अछि। ओपीडी से सैंपल लऽ कऽ सदर अस्पतालक ब्लड बैंक में बनल जांच केंद्र में पठायल जा रहल अछि। ब्लड बैंक में कार्यरत लैब टेक्नीशियन अनूप कुमार जनौलनि जे प्रतिदिन 35 सँ 40 सैंपल जांचक लेल आबि रहल अछि। केहन लागल रिपोर्ट से नीचे कमेंट बॉक्स में लिख कऽ अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछाँ सहयोग करैत छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।